परिजन परिजन सब कियो छूटल छूटल मुँहक बोल आ इंग्लिश बाजक लोभ में भौजीक बोल बनल छनि ओल की भैया बनला मौगा आ जेना होइत साग ई घौका, साग ई घौका, घौका साग होइ छै एकटा। आगू छै जे जे नाच नचाबनि घरनी भैया नचैत बेहाल, जे जे नाच नचाबनि घरनी भैया नचैत बेहाल आ सीरियल में डूबल छनि घरनी जान बनल जंजाल के पूछनि पनियो हुनका आ खसो बरु बज्र की ठनका। आगू फेर छै अपने ही शौक छलनि मॉडल सन कनिया के अभिलाषा, अपने ही शौक छलनि मॉडल सन कनिया के अभिलाषा, आब प्यासल भूखल हारल मन में मात्र निराशा उघत कनिया के झोरा आ पेट में लौत अंगोरा। आगू सुनियो, बरस आस से एक दिन फुटलनि जाबल मुँह के बोल, जाबल मरद कहै छै जाबी लगा दै छियै हमसब। बरसा से एक दिन फुटलनि जाबल मुँह के बोल आ नैहर जाय रहब बाजत नहीं हमरा से ई ढोल सुनैत कनिया के धमकी आ उतरलनि सबटा बुबकी। Mall cinema kitty party, mall cinema kitty party चुइल जरब भेल भार, मॉल सनीमा किट्टी पार्टी चुइल जरब भेल भार आ भोर साँझ बस होटलक आशा पीटत बैस कपार बाप के कहल ज सुनतथि आ पानि नहि चालनि भरितथि। अपन हारल वचन बनल छनि जानक आब जपाल, अपन हारल वचन बनल छनि जानक आब जपाल आ के सुनैत अछि हारल नटुआ केर कंगन कंगन सुरताल, भोग अपन करनी के आ करत सेवा घरनी के। धन्यवाद।